छली ससुर बेटी कत गेल छै नहीं गेल छै एके बारी खोल खोल दी का खोल दी ना আমি नहीं खोल दी एक्टिंग करबी ई गड़बड़ा जाते सार मूवी देखते तो फिर भाषा बजे हां रख लियो बाद में पियो ए केबारी खोल केबारी खोल देखी केर में चुकुल तोड़ देबो खोल दी ना के আছে खोल दे ना के घर खोल दी ना हम अब तो न खोलबो आई वाली के छौरा सब तो सट सिया के बारी खोल दे आई छौरा सब फट सिया ढुक जब तो नीक है तो हां ए चल खोल तार मोबाइल के डिस्प्ले फोड़ देले हां वो जगह रहे बतानी बड कहां राखे को ये साला मुंह है ना तेरो साला लोहा सिलौटा में पीस जो भगलो साला यात्री को बच्चा खटी बकरी के बच्चा रे साला भगलो सार के बेटा गाली न मारने नहीं फिर मलाई सार के बेटा के हमरा बाऊ के गोसी गए सार के नाती मारतो यहां के छौरा सब कथि कहले सार के नाती सार के नाती बांध दे तो यहाँ के छौरा सब गाती आ लगतो कैतका पिलाई संताती आ हम पिटबौ छाती छौ बजे बजे के लबल सब बजी त सार के नाती गई सार अलगौनी कहाँ के अच्छा ठीक छै कत गेल छली हां कत गेल छली से कहनो तपाईँ चाहिँ कहाँ जानुभएको थियो कहाँ रक्सी खाएर लडिराख्नु भएको थियो हम मेला में गए थियो मेला में अथी आएको छ बड़ी निमन कार्यक्रम तो उहे हेर्न गए मेला जानुभएको थियो कि रक्सी खिच्नका लागि जानुभएको थिएन कहाँ गएर रक्सी खाएर लडेर सुत्ता सुत्ता गरेर आउनुभएको होइन तपाईँ सारी एने एने छौरी कि गाउँमा त रक्सीहरू बाँडेर आउनुभयो ए बेसी बढ़िया भाषा नबोल्दै छौरी ये केर मेले ढोरी 1 किलोमीटर में ढुकाइदिन्छु ए सारे सार के नाती साला हमरा पूरा खानदाने के बहु बुझाइ सार के बेटा सार के नाती यार कोन तरीका छ यार लेकिन करू कथी आखिर त ई संसार में सबसे बड़का मौगी आजकल के जमाना में सबसे बड़का मौगी वैसे पहले जमाना के पूर्वा बुढ़िया और सब कहै छलै कि my बाप के चरण में धाम छै लेकिन 0 = 1 आजकल मौगी के चरण में धाम छै जेना पहले भगवान के पूजा करैत रहलै लेकिन अखन भोजपुरी में जते गीत देखू खाली ढोरिए के पूजा ढोरी में भगवान हेतै ने मौगी के भगवान है पहले जमाना के पूर्वा बुढ़िया सब कहैत रहलै माँ बाप के चरण में धाम है लेकिन मौगी के चरण में धाम है मौगी रुसियो जाइत नहीं मौगी रुसियो जाइत त मौगी के गोरथारी में सुतब त बुझाइत बबे धाम में जल चढ़बै। हाँ बाप मतारी कहते बौआ कनी एक लोटा पानि दे न बात हमरा फुर्सत नहीं छौ आ मौगी जे कहतो यौ सुनू न हमरा बड कपार दुखाइए त 12:30 बजे रात में जनकपुर जाके नवरत्न के तेल कीन के मालिश कऽ देलक नीक भेल त बड शान्ति हँ त शेष जमाना छै की करू बाऊ मर जाए त मिल जाए my मर जाए त मिल जाए लेकिन घर के मौगी जे मर जाए त केतनो छाती पीट पीट के गानब त मौगी नहीं दे। अच्छा बाऊ मर जाए त बाऊ हो आ फौ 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 त कोनो पुरबा के कहलक बौआ केला कनी छ त बाऊ मर गेल बाप रे भगवान तोरा बाऊ जोरे त गाय भैंस चरबी छलियो हमरे बाऊ का बात नहीं हेतो त बाऊ हो त हां बेटा आ म्या जो मर जतो त गई म्या गए बौआ केला कनी छ त म्या मर गेल बाप तोरा म्या जोरे त हम बकरी चरबै छलियै तोरा म्या के पड़ोसिया छलियो हमरे म्या के बात नहीं हेतो त म्या गए त हां बेटा आ मौगी जे मर जतो त केतनो छाती पीट पीट के गनबा त कोनो छौरी मौगी आके नहीं कहतो कि हमरे मौगी कहिया कहतो नहीं कहतो तो सबसे बड़का मौगी। हाँ त कहू की बात है हैं हाँ बुझि गेलै आब एहि खेत सुदवर्णा लगा एकेटा स्त्री हो लेकिन हमरा मौगी कोनो स्त्री छ। ना लगा देबो, लेकिन हमरा बोलते चल चल उमरे रह। वाह, अच्छा ठीक है, प्ले कर दी बाबू, प्ले यार सारी हो भे टाइम निकल तोरा बहिन के साल हमें घर वाला जो साला भाई मुंह है ना साला भाई भाई तो यार बोले भिनाजू भन ना यार। गोवा टकला भाई मंगला टोपी हवा लगा लो, हवा। हरे राम, हवा लगा ले तो गर्मी में। आए बाप रे बाप, ए ए किसी उम्र बोली नहीं यार। प्ले कर दिनु साला बाबू काम करी। ल सर जी प्ले कर।